तऽ देखू साथी सब, हम कहाँ आ गेली। तऽ ई पौआ होटल। तऽ आइ जनकपुरमे पौआ होटलके ओपनिंग छै, तऽ यहाँ पर हमसब अयली तऽ बहुत अच्छा लगलक, खुशी लगलक, कैलाकि यहाँके ने आके बहुत रङ्गके डिश हमरा सबके टेस्ट करैके मौका मिललक साथी सब। तऽ पौआ होटलके बाद आओर कहाँ कहाँ घूमऽ गेली, सेहो वीडियो देखायब अपने सब, बनल रहम। नमस्कार दोस्त, पूनम ब्लॉगमे अपने सबके स्वागत छै। तऽ देखियौ, हमसब घरसँ निकलली दुइ आदमी, लेकिन रास्तामे हिनका सबके हम लेली। ई सर, मैडम आ हिनकर बौआ छै। तऽ ई सब अपने सबके देखू, हाय करिए। बौआ लजाइत रहे, हम कहली, बेटी, हाय कर दू। तऽ सबके हाय केलक। तऽ चलू, अपने सबके हम आइ लेके चलै छी पौआ होटलमे। आ देखियौ, हमसब गाड़ीमे इन्जॉय केलिए, एगो दूगो रील बनाबैके कोशिश केली, लेकिन जब रील बनाई तऽ सर सब हँसिए देवे, तऽ नहि बनाबे सकली। देखियौ सर सब, पौआ उद्घाटन खाना प्रबंधनमे हमसब आ गेली। अब तऽ सबसे पहिले यहाँ हमसब लाइन लगली। तऽ सबसे पहिले हमसब कथी लेली? मुस्तांगी आलू। तऽ बड़ा टेस्टी लगे, थोड़ा स्पाइसी रहे। तऽ सब आदमी देखियौ, यहाँ पर बहुत परिचित मिल गेल। देखियौ साथी सब, ई पौआ होटलके ओपनिंगके आइ सेकेंड डेज रहे, लेकिन भीड़ अभी भी उतने रहे, कम न रहे। देखियौ, यानी की है? तऽ अपने सब एकरा पहचानू की है। तऽ मकईके खीर है। आ देखियौ, होटल ने बहुत बढ़िआँ है। जनकपुरमे फर्स्ट एते बड़का होटल खुलली है। ओहिके बाद देखियौ, हमसब फेर गार्लिक पनीरके लेली। तऽ गार्लिक पनीर ने बड़ी टेस्टी रहै। ओहिके बाद ने बहुत रङ्गके आइटम रहै। तऽ ओते मने भेजमे कम रहै आ नॉन भेजमे ज्यादा रहै, लेकिन लाइने एते लगे ने, हम सोची कि जाके अपने सबके लेल वीडियो बनायब, लेकिन नहि, बहुत दूरमे एरिया छै आ पता न अपने सबके चली। बहुत दूरमे एरिया छै आ गर्मी भी बहुत रहै। कल हम घरसँ ने 2 बजेके आसपास निकलली। 2:15 बजे सर उरके लैत लैत बुझू ने 2:30 बजे हम निकलली। वहाँ हम 2:45 पहुँच गेल रही। देखियौ, अभी हाय जगह लखा मधु जी। मधु जी हमरा जहाँ भी मिलैए, जनकपुरेके छथिन। तऽ पूरा आइटम तऽ अपने सबके हम नहि देखाबे सकम, थोड़ा बहुत देखाबे सकम। नमस्ते, नमस्ते साथी सब। हम आइ पौआ होटल में एलियै। बहुत नीक व्यवस्था छै। आ अपने सबके स्वागत छै, अपने सबके भी welcome छै। अपने सब आउ। यहाँ के व्यवस्था भी बहुत नीक है आ यहाँ के आइटम सब जे भी है, बहुत अच्छा है। ई 19वां ब्रांच है, ई 19वां ब्रांच है साथी सब। आ लेकिन सारा व्यवस्था बहुत अच्छा है। अपने सबके स्वागत है, अपने सब आओ आ एक बेर विजिट जरूर करू। बस हम यही उम्मीद रखी छी कि इनकर और 20वां, 22वां, 25वां भी खुले, से हम उम्मीद के साथ अपने के साथ, सबके साथ वीडियो बनबै छी। साथी सब, बहुत नीक व्यवस्था है। आ हम एगो यूट्यूब चैनल सेहो चलाबै छी, अपन किचन। अपने सब अपन किचन के भी सब्सक्राइब करब आ पौआ होटल के वीडियो अपन किचन यूट्यूब पर भी जल्दी साथी सब। अपन किचनके साथ साथ अपने सबके पूनम ब्लॉग पर भी वीडियो मिल रहल छै। चलू, अपने सबसे हम इहे उम्मीद करै छी कि अपने सब भी जरूर एक बेरी आयब आ पौआ होटलमे आकर के ई खाना सबके टेस्ट जरूर ट्राई करब। ओहिके बाद देखियौ, कैमरा वाला भैया हँस देलथिन, कहलक कि हमरा बुते नेपाली नीकसँ नहि बाजल होलै। हम कहली से हम मैथिलीएमे बाजब, नहि तऽ हिन्दीमे। तऽ ठीक छै, मैथिलीमे बाजू। तऽ हम मैथिलीएमे बजली। साथी सब, गलती होयत से अपने सब क्षमा कऽ देब साथी सब। ओहिके बाद देखियौ साथी सब, ई धनगढ़ीके कोन आइटम है? चलू, अपने सबके ले चलै छी। तऽ यहाँ पर हम लाइन लगली। तऽ यहाँ पर हम पुछली से ई कथी छै? तऽ ई छै गार्लिक पोटैटो। तऽ इहो बड़ी टेस्टी लगलै। तऽ यहाँ ने सब जते आइटम है, सब टेस्ट करैके व्यू से यहाँ पर सर्व कयल जा रहल है। तऽ सबमे हम थोड़ा थोड़ा टेस्ट करैके पर्पज से गेली, लेकिन लाइन बहुत एते रही ने से हम वीडियो न बनाबे सकली साथी सब अपने सबके लेल। ये गार्लिक पोटैटो है। अच्छा है। जनकपुर में है, लगता है कि हम धनगढ़ी में आ गए हैं। देखिए, लगता है धनगढ़ी में हम लोग खा रहे हैं। पूनम ब्लॉग में अपने सबके स्वागत छै। आ ई पौआ होटल के ओपनिंग के सेकेंड डेज है। तऽ एहि बार देखियौ, सब आदमी हमसब मिलली, बहुत आदमी मिलली, बहुत टिकटॉक फ्रेंड्स मिलली है, लेकिन वीडियो हम ज़्यादा नहीं बनेलियै। तो स्नेक सब है, मुस्तानी आलू, पनीर, की की सब चलिए, ढेरो मशरूम, बहुत रंग के आइटम है। नॉन वेज के ज़्यादा है, लेकिन भेज के हम देखेलियै। तऽ आउ अपने सभी, नीक नीक व्यवस्था है। चलू, अब हमसब खाइ छी आ तब बतबै छी केहन छै अपने सबके लेल। तऽ चलू साथी सब, ई गोराही लम्हीमे हम आ गेली। तऽ एहिमे कोन आइटम है देखियौ। तऽ एहिमे एते भीड़ रही से हम तीन बेरी आके फिर गेली। फेर ई सर कहलथिन कि मैडम, अपनेके हम जरूर दै छी। तऽ ई देखियौ, ई अपन बता रहल छथिन नेपाल। इनकर है मशरूम टिक्का। तऽ उहे हमरा कहलथिन से मैडम, खा के अपने बताउ। नेपालीमे बोल रहल छथिन। पौवा होटल आज ओपनिङ छ होइन, त्यसमा हामीहरू आएछु। यो के छ? कालिङ चौक मोलकोट, मोलकोटको छ। अनि उहाँको आइटम के छ ल सोध्छु। मकैको के छ? खिर। मकैको खिर छ। ल ल, अब हेर्नु, यहाँ छ मकैको खिर। हरियो मकैबाट देखाउनु। यो मकैको खिर चाहिँ यो होइन चाहिँ सर? मकै भयो, हरियो मकै भयो। यसलाई चाहिँ हामीले चाहिँ चाकुले चाहिँ चाहिँ नाइफले चाहिँ काटेर चाहिँ यसलाई चाहिँ मिक्सरमा ग्रेड गर्छौँ। ग्रेड गरिसकेपछि चाहिँ हाम्रो चाहिँ दुधलाई चाहिँ उमालेको दुधमा चाहिँ हामीले चाहिँ यसलाई चाहिँ फेरि एड गरेर फेरि दुधमा उमाल्छौँ। त्यसलाई कम्ती 20 मिनट चाहिँ दुधमा पकाइसकेपछि अनि हामीले चाहिँ अब यहाँ ड्राई फ्रुटहरू भयो यो होइन, ड्राई फ्रुट्सहरू सबै राख्ने। सबै राख्ने अनि घिउ राख्ने अनि चाहिँ त्यो घिउ चाहिँ पछिबाट राख्ने? अँ, लास्टमा चाहिँ घिउ राख्नु पर्यो। लास्टमा घिउ राखेर अनि कस्तो तयार हुन्छ देखाउनु त सर? यसलाई हाम्रो चाहिँ यसरी तयार हुन्छ। यति गरिसकेपछि चाहिँ हाम्रो चाहिँ ऊ चाहिँ खिर चाहिँ रेडी भयो। हजुरहरूको लागि उहाँले यस्तो राम्रो खिर बनाएर दिनुभएछ। ल अब हेर्नु, अब हजुरहरूलाई मन लाग्छ भने आएर खानु होइन, यो धेरै राम्रो छ। मकै मैले टेस्ट गरेछु अनि फेरि ल sir, thank you sir. Thank you ma'am. Thank you sir. तऽ ई मूलकोट के शेफ भैया भी मकई के खीर केना बनतै से नेपालीमे अपने सबके बतेलक हँ। चलू हम अपने सबके मैथिलीमे बता दै छी। मकई के की कहलकै चाकू से काटि देबैके ऊपरके दाना, ओहिके बाद मिक्सरमे ग्राइंड कऽ के आ दूधमे 15-20 मिनट जेतै खूब खौलाबैके, जब बन जेतै तऽ ड्राई फ्रूट्स आ घी चीनी डाल करके सर्व करैके। खीर तऽ साथी सब देखिए रहल छी। ओहिके बाद देखियौ फेर हमसब आ गेली ई पनीर चिल्लीमे लाइन लागल रहै, बहुत भीड़ रहै साथी सब। ओहिके बाद देखियौ ई की है काला काला, तऽ ई मड़ुआ जे अपना सबके होइ छै रागी नाचनी जकरा कहै छै ओकर ढेरो ही नेपाली डिश छै। ई सिसुआ के सूप और घी के साथ सर्व कयल गेलैया। ओहिके बाद देखियौ ई चिकन कबाब है, तऽ यहीमे हम लाइन लग गेली, बहुत भीड़ रहै, हम पढ़े नहि सकली। बादमे जब पढ़ली तऽ हम साइड हो गेली। तऽ यहाँ नॉन वेज के ज्यादा आइटम है, लेकिन हम तऽ नॉन वेज नहि खाइ छी, ओहिसँ हम ज्यादा नहि बनेली। यो नेपालगञ्जको डिस हो। अब यो नेपालगञ्जको आइटम छ। अब नेपालगञ्जको टेस्ट हजुरहरू जनकपुरमा आएर गर्नु। धन्यवाद छ। ल यहाँ ल हेर्नु सर, के छ सर यसको नाम? ड्रागन। ए ल जब आउँछु त ड्रैगन पनीर में हम 3 बेर 4 बेर अयलियै, लेकिन हमरा मौका नहीं मिललक। अभी फेर खत्म कहलक 10 मिनट के बाद, लेकिन हम चल अयली। तऽ देखियौ ये हम थोड़ा सा आबे से पहले अपने सबके झलक देखा दिली। कते आइटम में बहुत स्टॉल लागल है, जाहिमे नॉन वेज के ज्यादा रहे। भेज के तऽ 5-7 गो मात्र रही, लेकिन नॉन वेज के 12-14 गो जेना हमरा बुझायल रहे। तऽ चलू आ लेट भी हो गेली आ गर्मी भी बहुत रहते। हस्बैंड कहलकै कि जल्दी निकलू ये भीड़ में से, तऽ हम निकल गेली। आ कल शाम में पानी बहुत पड़ल है, देखू ने गाड़ी रोकले तेबा ने पानी है, तऽ हम थोड़ा ठीक से बचा के गेली। तो चलू साथी सब ई पौआ होटल से निकल करके अपने सबके कहाँ ले चली छी साथी। वैसे हम घर से बहुत कम निकली छी, आ निकली छी ने तऽ सोचली कि जहाँ जहाँ जाके 2-3 दिन तऽ एके बेरी हम काम सम्पन्न कर लूँ। तो चलू अपने सबके लेके देखू हम कहाँ आ गेली। तो ई जनकपुर के भाट भटिनी में हम सब लेके चले। तो समय अपने के 4 के आसपास हो रहा है, साँझ के 4 बज रहा है। तो देखियो अभी ना बहुत सुंदर नज़ारा है। आ शाम होते तो थोड़ा और निक लगते, लेकिन हमरा घर से कनी जनकपुर के हिसाब से दूरे कहे पड़ले। तो चलू हम सब आदमी हेबा एक ठो फोटो वीडियो बनैली। इहे छै हमरा सबके 5 आदमी के ग्रुप रहलक। तऽ चलू आब चलै छी, फोटो उटो भऽ गेलै, आब अपने सबके लेके अंदर चलै छी। तो सामान वैसे हमरा कोई खास न लेवे के रहे, लेकिन अबै छी तऽ सामान तऽ किनाइए जाइ छै साथी सब। तो वैसे हम कपड़ा वाला में भी गेली, लेकिन हस्बैंड के कपड़ा लेवे के रहे तो कपड़ा उपड़ा नहीं लेली। ओहिके बाद फेर हम किचन के आइटम में आ गेली, तो थोड़ा बहुत किचन के आइटम लेली। देखियौ आ ई देखियौ कथी लै छथिन, चटपटे तितौरा जकरा हमरा सबके कहै छै, ई हमरा चाहबे करी। ओना हमरा नहियो चाही, लेकिन सफर में गाड़ी घोड़ा में जब बैठली ने तऽ मुँहमे चूसित रहली, तऽ मूड कनि फ्रेश रहलक। ताहिके लेल हम जहाँ कहीं जाइके होइ छै ओहिसँ पहिले हमरा ई चाहबे करी। वैसे हम रखले रहै छी फ्रिजमे, फिर भी अभी अयलियै मॉलमे तऽ हस्बैंड कहै छै कि ले तुम्हारा खाने का आइटम सब है ले लेते हैं। तो फिर उहे पसंद करके लै छथिन। ज़्यादा आंवला नींबू और लपसी के तितौरा सब लै छथिन। तो लू देखियौ यहाँ पर हस्बैंड बिलिंग करै छथिन तऽ हम वीडियो बना लेलियै, गुस्सा करैत रहलथिन तैयो। तऽ ई जनकपुरोके मॉलमे ने बहुत भीड़ रहै छै, हर फ्लोरमे देखियौ 5 गो 7 गो ई बिलिंग काउंटर है, फिर भी भीड़ उतने है। ओहिके बाद हमसब जल्दी से निकल गेली। हमरा सबके खाय पिए के रहबे ने करे, 1 घंटा जते टाइम हमरा सबके यहाँ लगलक। ओहिके बाद चिप्स उप्स भी कुछ कुछ लेली, ओहिके बाद जल्दी से हमसब निकल गेली साथी सब। तो देखियौ साथी सब ई 5 बजे शाम के सीन है, कते धूप है से अपने सब देख सकै छी। कहला कि जनकपुर एकदम गरम जगह है, बहुत धूप है अभी सब साथी सब। चलू अब अपने सबके हम लेके कहाँ चलै छी, तऽ फेर अपने सबके हम घुमाइए रहल छियै। कहली ने हम जब घरसँ निकलै छी तऽ घूमते छी। देखियौ हम कहाँ आ गेली। तऽ जे सर हमरा साथे रहलक ने बिछा सर, हुनकर ई बोर्डिंग स्कूल छै जीवन ज्योति, तऽ उनके कंपाउंडमे हम आ गेली। तऽ अब तऽ सबसँ पहिले देखियौ कि नो मैडम चाय तऽ पिए पड़तै। अब पीछा सर घरे हम अयली है, हमरा सबके गरम गरम चाय चाय मिल रहल है, बहुत नीक चाय है। चिया सर, चिया बहुत अच्छा बनैले छै, बहुत सुंदर। जीवन ज्योति स्कूल में अपने सब आओ, बच्चों के पढ़ाओ आ चाय पियो, है ना? आ ई प्रिंसिपल जी से भेंट करो, है ना? बहुत नीमन है। ला सर। ओहिके बाद ई सर बिछा सर बड़ जिद केलक कि नहीं मैडम, आइ खाना खा के जाय पड़तै। हम कहलियै नहीं सर, आइ छोड़ दू, दोसर दिन हम आयब तऽ जरूर अपने यहाँ खाना खायब। तैयो जबरदस्ती 2 कप चाय हमरा सबके पियेलक सर। देखियौ साथी सब, मोबाइलके चक्करमे खोलेके हम अपन तऽ खोल देलियै अगाड़िएके गेट। ओहिके बाद चलू अब हमसब फेर आ गेली घरे। गए तो निकले तो थे हम कितना बजे, 2:30 बजे, 2-2:30 के बीच में निकले थे। अभी आते आते अब वो टाइम 7:15 हो गया है। तो चलिए अब जो है सो है। तो मेरा वीडियो आप लोग शुरू से अंत तक जरूर देखिएगा। वीडियो अच्छा लगा तो लाइक शेयर और सब्सक्राइब कीजिएगा। तो जब भी मैं एकदम सिंपल और इधर उधर का जो छोटा छोटा होता है सो मैं आप लोग को दिखाती हूँ। तो आज मैं जनकपुर का थोड़ा सा झलक आप लोग को दिखाती हूँ। तो आप लोग मेरा फुल वीडियो वॉच कीजिएगा। तो लू साथी सब जल्दी से अपने सब पूनम ब्लॉग पर जाओ, सब्सक्राइब करू, बेल आइकन के दबा दू, ताकि जब भी कोई वीडियो अपलोड करूँ तो सबसे पहले नोटिफिकेशन अहीं सबके पास पहुँचे। अपने सबके हम उम्मीद करै छी वीडियो जरूर नीक लागल होत। Bye bye. तो लू साथी सब जते इंडिया नेपाल के लोग छी तो उनका सबसे हम विनती करै छी कि अपने सब जनकपुर एक बेर जरूर आउ। ये देखियौ राजा रामचंद्र जी के मंदिर छै, तो राजा रामचंद्र जी के भी दर्शन करू, उनकर कुल देवी शक्तिपीठ माता रानी के भी अपने सब दर्शन करू। आ ओहिके बाद जानकी मंदिर के तो सब आदमी जानबे करै छै, जानकी मंदिर के भी दर्शन करू और जनकपुर के ई पौवा होटल आ भाट भटैनी के सेहो आनंद उठाउ। अगला वीडियो में फेर मिलम, तब तक बाय।